आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनक अहाँ इम्हरो नजर फेरो, कनक अहाँ इम्हरो नजर फेरो। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख लऽ चलू हमरा, सत्यक बाट देख लऽ चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि अध्ययन क्रम में प्रकाशनक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 6 पद सँ लऽ कऽ 12 पद के देखब। आर ई बड नीक मानसिकता के बताबैत अछि, अर्थात नीक समझ के प्रथम फलक विषय में कहैत अछि जे परमेश्वर और हुनक मेमनाक लेल ई बात निश्चित रूपेण इसराइली राष्ट्रक दिस इशारा करैत अछि। हमरा लोकनि एहि बातक इशारा के देख सकैत छी रोमियो पोथी 11 अध्याय के 15 आ 16 पद में। किएक त जहन हुनक त्याग देवल गेनाइ दुनिया के मिलापक कारण भेल त ई हुनक ग्रहण कयल गेनाइ मोला मे सँ जी उठलाक बराबर नहि होइत। एहि बातक अहाँ देखलहुँ रोमियो पोथी 11 अध्याय के 15 पद में। आब कने 16 पद के देखियौक। आ जहन भेटक पहिल पेड़ पवित्र ठहरलेक तहन पूरा गूंथल आटा सेहो पवित्र अछि, आर जहन जोड़ पवित्र ठहरलेक तहन ठहार सब सेहो एहने छथि। एहि बातक हमरा लोकनि 16 पद में देख सकैत छी। एतद इजरायलक प्रथम फलक रूप में बताओल गेल अछि। अब हमरा लोकनि आगाँ बढ़ि रहलहुँ हैं। विशेष कए कऽ 1000 आ जतेक लोक ओहिठाम छलाह ओ सब एहि बातक बुझैत छलखिन। हम विश्वास करै छी जे ओ सब सहस्राब्दी के काल में सहस्राब्दी के राज में एकटा विशेष स्थानक प्राप्त करताह। ओहि संख्या के हमरा लोकनि जानैत छी। हुनका सबक संख्या रहनि 1,44,000। आ जहन हमरा सब एहि अध्ययन में देखे छी तऽ पाबै छी कि हुनका सब सेहो पवित्र पोथी के अनुसार स्वयं के आगाँ लऽ जाइत छथि। पवित्र पोथी से एठाम मतलब भेल पवित्र वचनक अनुसार जे जीवित अछि। 19 अध्याय में जहन हमरा लोकनि पहुँचब तहन एकटा खास स्थानक ओहिठाम देखे छी आ जहन ओ सहस्राब्दी के राज में घुरि कऽ औताह, ई बातक हमरा लोकनि 19 अध्याय में पाबै छी, जतऽ एहि बातक विषय में बताल गेल अछि। हुनका सभक मुख में झूठ नहि अछि। ओकर अर्थ अछि जे ओ सब केओ झूठक संगे ओहि ठाम रहै छथिन। ई बात परमेश्वरक के महान महिमा के विषय में गप करैत अछि। जे पशु छलाह ओहि भागीदारी अर्थात ओ भागीदारी नहि करैत छथि। ओ अपन झूठक लेल नहि खसलाह। याद करू, प्रभु यीशु मसीह बाजने रहैत जे आ जौं अहाँ एना चुनल गेला में रहब तहन हम अहाँक संगे छी, अन्यथा हम अहाँक संगे नहि रहब। अर्थात जिनका ओ चुनने छथि ओ चाहैत छथिन कि ओ सर्वदा गरम रहैक, ठंडा नहि रहैक आ गुनगुना नहि रहैक। एहिठाम ओहि बातक देखेबाक प्रयास कयल गेल अछि। मुदा ओ सब धोखा नहि खेताह जे सब प्रभु यीशु मसीह के लेल सर्वदा गरम रहथिन। ओ सब बिनु गलती के छथि। ओतऽ एहि सब बातक बताल गेल अछि जे झूठ विहीन अछि, किएक तो सब महाकलेशक काल दऽ कऽ आयल रहैत। ओ सब एहि दुआरे निर्दोष छथि किएक तऽ ओ सब मसीह यीशु के धार्मिकता के चद्दर पहिरने छथि। आर हमर मित्रवर, यह बाट अछि, एहि दऽ कऽ हम स्वर्ग में जाइ छी। हम एहि बातक मानै छी जे स्वर्ग में नहि सेहो एहि तरहक घटनाक्रम हेतैक, किएक तो सोच कऽ कऽ एहन लागैत अछि हमरा सब बड़ नीक रीति सँ एहि बातक सिखलहुँ हेँ, एहि बातक बुझलहुँ हेँ। किएक तऽ हम अपन नाकक ऊपर नहि देखैत छी, किएक तऽ अहाँ नीक नहि बुझैत छी। हमरा सब दोनो पापी छी, किएक तऽ हमरा सब जन प्रभुक संगे नहि छी, हुनक अनुग्रह के लग में नहि छी, तहन निश्चित रूपेण अनुग्रह सँ दूर रहलाक कारणे मनुख पापी भऽ जाइत छथि। एहिमे कोनो खराब बात नहि, सिखबाक बात अछि, बुझबाक बात अछि, समझबाक बात अछि, दुखी होबाक गप नहि थिक। जहन एहि बातक मनुख बुझि जाइत छथि ओ प्रभुक लगमे आबैत छथि आ प्रभु हुनका स्वीकार करबाक लेल तऽ पहिनहिए से तैयार छथिन। आ पुनः हम आर एकटा स्वर्गदूत के स्वर्गक बीच में उड़े देखलहुँ हैं, जिनका लग में धरती पर रह बला के हरेक जात और कुल और भाषा और लोकक सुनबाक लेल सनातनक सुसमाचार छलनि। ओ बड पैघ शब्द सँ बजलाह, परमेश्वर सँ डेराउ आर हुनक महिमा करू, किएक तऽ हुनक न्याय करबाक काल आबि गेल अछि, आर हुनक भजन करू जे स्वर्ग और धरती आ समुद्र आ जलक सोता बनि गेलहुँ हैं। एहि बातक अहाँ देख सकैत छी प्रकाशनक पोथी 14 अध्याय के पद 6 आ पद 7 में। एठाम बताल गेल अछि कि परमेश्वर सब किछु थिकाह। दोसर स्वर्गदूत एकटा और परिवर्तित अर्थात परिवर्तनक विषय में हमरा सब गोटे कहैत अछि। ओ तऽ एकटा बड़ अद्भुत परिवर्तन थिक। ओ तऽ प्रभुक आनंद प्रदान करबाक विषय में कहैत छथि। ई स्वर्गदूत प्रथम आ दूटा स्वर्गदूतक विषय में कहैत छथि। पद 8 आ 9 आ 15 और 17 और 18 ई सेहो एहि बातक बताबैत अछि। हमरा सभक काल में सुसमाचार मनुखक लेल समर्पित कयल गेल अछि। ओ सब मात्र एहि बातक समदिया छथि। स्वर्गदूत सब सुसमाचारक विषय में एहिठाम एहि रीति पर काज कऽ रहल छथि, मुदा हुनका सभक ई करबाक अधिकार नहि देबल गेल छलनि। महाकलेशक आरंभ में मनुख सब परमेश्वरक समदिया थिकाह आ जेना कि हमरा लोकनि 1,44,000 प्रकाशन में आनल देखे छी, ओ सब केओ परमेश्वरक सुखद समाचारक के समदिया रहैत। हमरो सब हुनक समदिया बनि सकै छी। एतऽ धरि जे दुनू गवाह जे अलौकिक शक्ति के प्राप्त केने छलाह ओ सब सेहो शैतानक सन्मुख में ठीक नहि छलथि, किएक तऽ ओ शैतानक काज नहि कऽ रहल रहैत। ओ सब तऽ शैतानक लग सँ एहि धरती पर सँ हटावल गेल लोक रहैत। स्वर्गदूत आ मनुख दोनो समदिया थिकाह, ई पुरना नियम कहैत अछि। आ जे वचन स्वर्गदूत बजलाह ओ बड समकालीन अछि, अर्थात बड शालीन अछि। इब्रानियों पोथी 2 अध्याय के 2 पद में हमरा लोकनि एहि बातक जानै छी, किएक तऽ जे वचन स्वर्गदूतक द्वारा बाजल गेल छल आ जहन ओ स्थिर रहलाह और हरेक अपराध और आज्ञा नहि मानबाक ठीक ठीक बदला भेटलनि। इब्रानियों पोथी 2 अध्याय के 2 पद में हमरा लोकनि एहि बातक जानै छी। समय महाकलेशक काल में बड उत्तेजक होइत। ध्यान दियौ, समय महाकलेशक काल में बड उत्तेजक भऽ जायत, जाहि सँ खाली स्वर्गदूत परमेश्वर सँ एहि संसारक लेल समाद लेबाक लेल एहिठाम औतैत, अर्थात वह ई काज करता, बाकी लोकक अधिकार ओहि काल में नहीं रहतेन। एकटा और स्वर्गदूत, ई एकटा रहस्यमय, दोसर गप में जो हम बाजी त एकटा हास्यास्पद पटक जकाँ लागैत अछि, अर्थात एकटा हास्यास्पद पर्दाक बादरीक जकाँ लागैत अछि। ई एहि तरह परमेश्वरक धरती पर सँ संपर्क राखैत छथि। ई तऽ प्रथम स्वर्गदूत छथि आ ओ 6 आर स्वर्गदूतक विषय में कहैत छथि। स्वर्गदूतक विषय में हमरा लोकनि पद 8, पद 9, पद 15, पद 17 आर 18 में देखै छी, जतऽ हुनका विषय में बखान भेटैत अछि। मध्य सरंग में उड़नाइ ओ एकटा बड हास्यास्पद अभिव्यक्ति अछि, कियाक बहुत बरख पूर्व बाइबिलो के किछु नगर एहि बातक ऊपर लोक हंसैत अछि और ई हास्यास्पद अभिव्यक्ति नहि अछि जे दूरदर्शन आर एहि तरहक लोकक विषय में जे आजुक दिन में बताओल जाय छै जे मनुख के सृष्टि थिक दूरदर्शन आर सैटेलाइट, तकरा ऊपर हमरा लोकनि आजुक दिन में बहुत तरह निर्भर छी, कियाक तऽ समस्त समाज एहि रीति सँ हमरा लबक संग में आजुक युग में लगभग पहुंचैत अछि। विश्वव्यापी दूरदर्शन बा व्यवहारिक रूप में एहि वास्तविकता के ओ बताबैत छथि। ओ बता रहल छथि जे इसराइल आर एहि बातक लऽ कऽ आगाँ बढ़ला है, मुदा वर्तमान जापान आर विलायत में किछु लोग एहि तरहक गप करैत छथि। आ स्वर्गदूत जिनका विषय में एहिठाम यूहन्ना बखान कयने छथि, एहि बातक विषय में ओ की कहै छथिन कनि देखियौ। ओ मध्य आकाश में विचरण कऽ रहल छथि। ओ संपूर्ण संसार में एकटा प्रसारण केंद्र के रूप में काज कऽ रहल छथि। एहिठाम एहि बातक एक बेर कने आर देखियौ हम चाहै छी। ओ मध्य आकाश में विचरण कऽ रहल छथि। ओ संपूर्ण संसार में एकटा प्रसारण केंद्रक रूप में काज कऽ रहल छथि। सनातन कालक सुसमाचार प्रश्न बड स्वाभाविक रूपे उठि जाइत अछि। आ ई सुसमाचार केहन अछि आ तहन सुसमाचारक अर्थ की होइत अछि, तकर अर्थ की अछि, नीक समाद की थिक, एहि बातक विषय में स्वर्गदूत एहिठाम बताबैत छथि जे सुसमाचार लऽ कऽ अयताह। हाँ, मुदा ई नीक समाद हुनका सभक लेल छनि जे सब परमेश्वरक धियापुता थिकाह, मुदा ई अविश्वासीक लेल खराब समाद अछि। परमेश्वर सँ डेराउ, यह अछि एहि सनातन कालक सुसमाचार। कने ध्यान दियौक, सनातन कालक सुसमाचार की थिक? लोग अहाँ सँ प्रश्न पूछि सकैत छथि। ओ थिक कि परमेश्वर सँ डेराउ। यह अछि सनातन कालक के सुसमाचार। और यह तऽ समाद अछि जाय दऽ कऽ मनुख पिताक लग स्वर्गधाम में जा सकैत छथि। नीति वचनक लेखक बाजने छथि कि परमेश्वरक भय के माननाइ ज्ञानक आरंभ थिक। एहि परिप्रेक्ष्य में स्वर्गदूत परमेश्वरक की कहैत छथि? बुद्धियार बनू और होशियार बनू, किएक तऽ अहाँक परमेश्वर सँ डरेबाक आवश्यकता अछि। परमेश्वर अहाँक अपन अनुग्रह सँ बचौने छथि, मुदा ओ तऽ एहि धरती के न्याय करऽ जा रहल छथि। ई परमेश्वरक आखिरी वाला बात छनि। दोसर गप में ई परमेश्वरक आखिरी बुलाहट अहाँक लेल अछि। प्रभु यीशु मसीह के एहिठाम घुरि कऽ आबय में अखन काल अछि कि नहि अछि, केओ बहुत नहि बाजि सकैत छथि, मुदा ई जरूर ठीक कि जाबे धरि सुसमाचार नहि पसरतैक हुनक आगमन नहि हेतैक। बहुत विद्वान सब एहि बातक कहै छथिन। बेबीलोनक ऊपर न्याय के घोषणा आब एहिठाम भऽ रहल अछि। एहि अध्याय में ओहि सभक हमरा सभक सन्मुख में परमेश्वरक आनि कऽ देख रहल छी जे सब पुनः एहि पोथी में औताह, मुदा ओ तऽ एहि बातक देखैत छथि कि ओ अपन योजनाक अनुसार काज कऽ रहल छथि। अर्थात पिता परमेश्वर आ हुनक काज हुनक योजनाक अनुसार जे ओ बहुत पहिनहिए बनौने छलखिन हुनक काज भऽ रहल छनि आ जाहि बातक ओ अनुकरण करऽ जा रहल छथि। आर पुनः एकटा पद हमरा लोकनि एहि बातक ऊपर देखब। तहन अहाँ देख सकलहुँ हँ प्रकाशनक पोथी 14 अध्याय के पद 8 के। आर पुनः एकर बाद एकटा आर दोसर स्वर्गदूत ई बाजैत अयलाह, खसि पड़ल ओ पैघ बेबीलोन खसि पड़ल जे अपन व्यभिचारक कोप में मदिरा समस्त जाति के पियोने रहैत। और एकटा दोसर स्वर्गदूत कहलनि, अनुकरण करू, खसि पड़ल, खसि पड़ल, ओ हल्ला कऽ रहल अछि। ओ पैघ बेबीलोन खसि पड़ल जे समस्त राष्ट्रक पियक्कड़ बना देने रहैक। ओ अपन कथाक बड़ अभिजीत तरीका सँ, अभिजीत रीति सँ एहिठाम राखि रहल छथिन। एकटा पोथीक अधिकार एहिठाम विषय में बताओल गेल अछि, जे एहिठाम बताओल गेल छैक कि ओहि बेबीलोनक खसनाइ कतेक जरूरी रहैक, किएक तऽ बेबीलोन के अपन बातक लऽ कऽ जे परमेश्वर हुनका देने रहनि घमंड भऽ गेल रहनि। ई पोथी एहि दिनक विषय में कहैत अछि जाहिमे अहाँ बा हम रहैत छी। ई बताबैत अछि जे बेबीलोन आरंभ में शैतानक मुख्यालय रहैक। हमरा लोकनि एहि बातक पवित्र पोथी सँ जानैत छी कि बेबीलोन नगर आरंभ में शैतानक एहि धरती पर मुख्यालय रहैक। हमरा लोकनि जानैत छी बेबीलोनक अंत भऽ गेलैक, किएक तऽ एहि बातक भविष्यवाणी दानियल केने रहैत आ वएह स्थानीय जतऽ आकारक पूजन आरंभ भेल छल। तहन पति आ पत्नी जे ओहिठाम रहैत छली ओ सब केओ एहि बातक नहि मानैत छली। किछु विद्वान ई सोचैत छै जे ओ तऽ हुनक my छली और अपन पूत सँ विवाह कऽ नेने छली, ओ तऽ बेबीलोनक रानी छली और जे बात बेबीलोन बनि गेल रहैक, अर्थात जे बाद में जाकऽ बेबीलोन बनि गेल छलिक। और एकटा छोटका नीक कथा के ओहिठाम बाजैत अछि। समस्त प्रकारक आकारक पूजनक विधा ओही ठाम आरंभ भेल छल आर वही बाट दऽ कऽ एहिठाम एहि रूपे उभरि कऽ आयल छलैक जे ओहिठाम ओहि नदी के कछार पर छलैक। हमरा लोकनि जानै छी कि बेबीलोन एकटा नदी के कछार पर बसल रहैक आर ओ एहिठाम ओहि बातक लऽ कऽ निकसली है, एकदम परिपक्व निकसली। एहि बातक हमरा लोकनि जानै छी। मुदा ओहिठाम आराधना जे स्त्री के रूप में पूर्णताक उजागर कऽ दैत अछि और यह बेबीलोन में झूठा धर्मक स्थापना कऽ दैत छथि, अर्थात वह स्त्री एहि बेबीलोन में जे समृद्ध भऽ गेल छली ओ तऽ झूठा धर्मक स्थापना कऽ दैत अछि। बेबीलोन खसि पड़ल, खसि पड़ल, ई दोसर स्वर्गदूत आगाँ धोगैत अछि आ हुनका एहि बातक घोषणा करबाक छनि जे अबैया छथि। ई तऽ हुनक स्थान पर आबऽ जाय चाहे छथि, अर्थात आबऽ चाहे छथि। मूल ग्रीक भाषा में खसनाय के हमरा लोकनि फेलौन कहैत छी, जकर अर्थ भविष्यवाणी वाला बात होइत अछि जे भविष्य में होमय वाला शब्दक दिस इशारा करैत अछि, जे परमेश्वरक भविष्यवाणी वाला शब्द थिक जे कहैत अछि कि हम तऽ ओहि स्थानक लऽ लेब, किएक तऽ पिता परमेश्वरक संपूर्ण धरती छनि, संपूर्ण ब्रह्मांड छनि। हुनक अधिकारक कोनो मनुख बा कोनो एहि संसारक राजा छीन नहि सकैत छथि। ई तऽ ठीक इतिहासक जकाँ सत्य अछि। बेबीलोन नगर महाकलेशक काल में पुनः बनावल जायत बा एना अहाँ बाजि सकैत छी कि बेबीलोन पुनः महाकलेशक काल में बनावल जेतैक। आ जँ अहाँ एहि पोथीक ऊपर देखब तऽ ओहि बातक देखब कि ओ सत्य थिक। ओहि बातक बतावल एहिठाम गेल अछि जाहि विषय पर हमरा लोकनि एहिठाम अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। अध्याय 13 में एहि बातक बताओल गेल छल। हम विश्वास करै छी जे बेबीलोन पुनः महाकलेशक काल में बनावल जेतैक आर ओकरा ऊपर न्याय आबि जेतैक, जाहि बातक भविष्यवाणी यशायाक पोथी में कयल गेल छलैक। ओ काल तऽ एखनो आबि गेल अछि। बेबीलोनक आक्रमणक बीचे में हमरा लोकनि जानै छी, अर्थात तकरा बाद हमरा लोकनि बेबीलोनक आकारक पूजनक विषय में हमरा लोकनि जानै छी। ई तऽ एकटा अलौकिक और ई बात संपूर्ण विश्व में व्याप्त अछि और यह कारण अछि जे सब ठाम शैतानक पूजा आरंभ भऽ गेलैक, किएक तऽ एहि तरहक समुदाय के बड पैघ प्रादुर्भाव एहि धरती पर बेबीलोने के कारणे भेलैक। बहुत इतिहासकार सब जे एहि बातक खोजबीन केने छथि एहि बातक मानै छथिन। हमरा लोकनि देखै छी, कने ध्यान दियौक, पुरना नियमक भविष्यवक्ता सब एहि संबंध में कहै छथिन। यिर्मयाह के पोथी तकर 51 अध्याय तकर 7 पद के कनि देखियौक। बेबीलोन यहोवाक हाथ में सोनाक कटोरा रहे, जाहि सँ संपूर्ण धरतीक लोग मतवाला होइत छलाह। जाइत जाइतक लोक सब हुनक दाख मधु में सँ पीलाह, एहि द्वारा ओ सेहो बवाल करऽ लगला, अर्थात ओ सब केओ बवाल करऽ लगलखिन। एहि बातक हमरा लोकनि यिर्मयाह पोथी 51 अध्याय के 7 पद में देखैत छी। ओ तऽ बड अपना बातक कहल जाइत अछि। हम ई सोचैत छी कि जहन ओ अपन कथा कऽ रहल छलाह तहन की भेलैक। यशायाह पोथी तकर 13 अध्याय तकर 11 पद के कने देखियौ। हम दुनियाक लोकक हुनक बुराई के कारणे और दुष्ट लोकक हुनक अधर्मक दंडक देब। हम एहि अभिभावक अर्थात एहि अभिमानी के नाश करब और उपद्रव करबला के और हुनक घमंड के सेहो तोड़ि देब। यशायाह पोथी 13 अध्याय तकर 11 पद में हमरा लोकनि देखै छी ई बात सेहो बेबीलोन नगरीक दिस इशारा करैत अछि। ई चीज परमेश्वर के शरापक एहि धरती पर आनल गेलाक विषय में कहैत अछि। संसार में एहि बातक आनल गेल अछि। यशायाह पोथी तकर 13 अध्याय तकर 19 पद के देखियौ। अहाँ एहि बातक ओहिठाम पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। बेबीलोन जे समस्त राज्यक शिरोमणि छथि आ जिनक शोभा पर कसदी लोक फूलैत छथि, ओ एहन भऽ जायत जेना सदोम और गमोरा जहन परमेश्वर हुनका उलटि देने छलाह। यशायाह पोथी 13 अध्याय तकर 19 पद में हमरा लोकनि एहि भविष्यवाणी के देखै छी। ई तऽ बेबीलोनक ऊपर एकटा न्याय छल आर एहि बातक हमरा सब देखऽ जा रहल छी कि अर्थात धर्मी बेबीलोनक ऊपर न्याय, जकरा विषय में अध्याय 17 में बताओल गेल अछि, वाणिज्य करबला ई नगर केहन विनष्ट भऽ गेलैक। बेबीलोनक ऊपर न्याय होइते जेनाकि हमरा लोकनि एहिठाम भविष्यवाणी देख रहल छी कि महाकलेशक काल में एहि नगर के पुनः बसावल जेतैक, जाहि सँ हुनक न्याय और बेसी कयल जाइक। एहि विषय पर 18 अध्याय में सेहो बताओल गेल अछि। हमरा लोकनि तकरो देखब। ई तऽ लगभग सत्य अछि कि जतेक लोग एहि काल में रहता है, अर्थात जे महाकलेशक काल दऽ के जेता है, ओ एहि पशु के चिन्ह के प्राप्त कऽ लेता है आ जे होइक महाकलेशक कालक किछु समय धरि ओ ढीला छोड़ल जेता है। मुदा शैतान एहि बातक जिम्मेवार नहि छथि जे हुनके कारणे एहि धरती पर न्याय आबि गेल अछि। ओ तऽ व्यक्तिगत रूप में घुरताह और सोझा सोझी द्रोही के हुनक प्रतिशोध में आगाँ करतैथ जे एहि धरती के ऊपर अछि। अब हम अगला पदक हमरा लोकनि कने देखब। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ कने देखियौ के। आ पुनः हिनका बाद एकटा और तेसर स्वर्गदूत बड पैघ शब्द सँ ई बाजैत अयलाह जे केओ एहि पशु और हुनक मूरत के पूजा करे के और अपन माथा पर अपन हाथ पर हुनक छाप लेक, ओ परमेश्वरक प्रकोप के निरा मदिरा हुनक क्रोधक कटोरा में डालल गेल अछि। ओ पिताह और पवित्र स्वर्गदूतक सम्मुख में और मेमनाक सम्मुख में आग और गंधकक पीड़ा में पड़ताह। हुनक पीड़ाक धुआं जुगानुजुग उठैत रहतैक और ओ एहि पशु के और हुनक आकारक पूजा करैत छथि और जे हुनक नामक छाप लैत छथि हुनका राति दिन चैन नहि भेटतनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख रहलहुँ हेँ। पवित्र लोकक धीरज एहिमे अछि जे परमेश्वरक आज्ञा पर मानैत छथि आर यीशु पर विश्वास राखैत छथि। प्रकाशनक पोथी तकर 14 अध्याय 9 पद सँ लऽ कऽ 12 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। 12 पदक के आखिरी प्रभाव के देखियौ कने। हम अहाँक लेल आखिरी प्रभाग के पढ़ऽ चाहै छी। पवित्र लोकक धीरज एहिमे अछि जे परमेश्वरक आज्ञा पर मानैत आ चलैत आर यीशु पर विश्वास ओ राखैत छथि। हमरा लोकनि आगाँ एहि तरह देखै छी। और एकटा बात और एकटा तेसर स्वर्गदूत ई बाजैत हुनका लग में आबि गेलनि आ जँ केओ एहि पशु के आराधना करता है आ हुनक मूर्तक पूजा करता है, हुनक चिन्हलाक बाद हुनक माथा पर देखता है और हुनक हाथक देखते ओ मदिरा सेहो ओहि पत्नक करता है जो ई चीज परमेश्वरक क्रोधक एहिठाम अनतेक। यह बात हुनक तामसक कटोरा के आर बेसी उभारि देतेक आ ओ एहि बातक आगिक द्वारा करतैथ। एहि सबटा बात पवित्र स्वर्गदूतक सम्मुख में होइत आ परमेश्वरक मेमनाक सम्मुख में होइत। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथी में देख रहलहुँ हेँ। आ ओ सब दिन आ राति आराम करता है, किएक तऽ ओ सब जंगली पशुक आराधना केने रहैत आर ओकर मूरतक आराधना केने छलाह और वएह हमर नामक चिन्ह पैलथि। एहिठाम तऽ संत सभक धीरज के देखबाक अछि। श्रोता मित्र कने ध्यान दियौक, एहिठाम संत सभक जे धीरज अछि तकरा देखबाक अछि, जे सब परमेश्वरक आज्ञा के मानैत छथि आर यीशुक ऊपर विश्वास करैत छथि। ओ एकटा लोकक समूह सँ गप कऽ रहल छथिन जे हुनक आज्ञाक मानैत छथि। पुरना नियमक व्यवस्थाक अनुसार पवित्र पोथी कहैत अछि जे बलिदान महाकलेशक काल और सहस्राब्दीक काल मे आनल जेतैक। ई प्रभाग तऽ एहि बातक बड साफ कऽ दैत अछि जे केओ एहि स्वाभाविक बेरा मे उत्तेजक अवस्था प्राप्त नहि कऽ सकैत छथि। हमरा लोकनि एहि बातक एहिठाम पवित्र पोथी मे देख रहलहुँ हेँ जे बड नीक ठीक जे काल एहि पशुक अधीनक होइत आजुक युग मे हमरा सब देखै छी जे विश्वासी व्यवसायी सब एहि कालक धन सँ जोड़ि कऽ देखैत छथि। कने ध्यान दियौक जे एहि कालक पशुक अधीनक होइत आजुक युग मे हमरा सब देखै छी जे विश्वासी व्यवसायी सब छथि एहि कालक धन सँ जोड़ि कऽ देखैत छथि। अध्याय 13 मे हमरा सब देखलहुँ हेँ जे पशु के नहि चिन्हबाक आ ग्रहण करबाक पाछाँ बा हाय हाय छल जे पशु के चिन्हक ग्रहण नहि करऽ चाहैत छलाह। पशु तऽ अकालक कमजोरी के कालक दर्शाबैत अछि आर दूसरा तरफ जे मनुख जे चिन्हक आ तकरा अपना माथा पर लऽ कऽ एहिठाम एम्हर ओम्हर नहि विचरण करैत छथि, ओ तऽ परमेश्वरक न्यायक अपना ऊपर आनैत छथि। ओ तऽ परमेश्वरक न्यायक मदिरा पी कऽ एहि तरह अपना जिंदगी मे लऽ आनैत छथिन। एहि बातक एहिठाम अभिव्यक्त कयल गेल अछि। ओ परमेश्वरक कोपक मदिरा के पी रहल छथि आ जौं अहाँ विश्वास करैत छी तऽ कलिसिया महाकलेशक काल दऽ कऽ जायत, तहन अहाँ सेहो विश्वास करैत छी जे प्रभु यीशु मसीह एहि बातक बड संतुलित रीति सँ कहैत छथि। हम तऽ विश्वास करैत छी जे प्रभु यीशु मसीह अपन कलिसिया के एहि अवस्था मे ओ अपन विश्वासी के नहि छोड़ि सकैत छथि। यह बातक हमरा लोकनि आजुक अध्ययन मे सिखलहुँ हेँ। आब हम अहाँ से विदा लेब, किएक तऽ अहाँ से विदा होइक हमर बेरा भऽ गेल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगी मे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।